डॉक्टर साहब 80/120 अगर बीपी छै। अच्छा ल खोला ला दे। डॉक्टर जो करा छै जल्दी ठीक कर दू हमरा के। सांस लता, सांस ला, लंबा सांस ले, लंबा ला। बीड़ी तीड़ी पिए छा? नहीं हो, बीड़ी तीड़ी के छोड़े पिए जो देखबो नहीं करे जे बीड़ी के हो। सिगरेट? नहीं, हाथ होने लगबे जे सिगरेट में। गुटखा सुटका कुछ? नहीं किछो नहीं। दारू पिए छा? नहीं किछो नहीं, पानी मात्र पिए छा। अगो बा अरे अरे मुंह बता, मुंह बता। हां हां अच्छा। की नाम भेल? हमर हमर नाम भेल ले भागा। बजै छै किछो, बजै छै किछो। और कपार दुखाइया भी ना, नींद नहीं राति के आबैया, बहुते होइ छै बेमारी हमरा। की भऽ गेल? दारू तारू नहि ने पियै छा? नहि, हाथ ताथ नहि लगबै छै दारू तारू के। विदेश नहि ने गेल छला? नहि, कतौ नहि गेल छली, घरे पर रहै छियै। हां, घरे पर रहै छियै बैठल, कतौ नहि गेल छियै। दिल्ली पंजाब नहि ने खटै छा? नहि, कतौ नहि। अच्छा ना कर नहीं खाली है आ 3 दिन के बाद में पैखाना आ पेशाब लके आबियो, जांच करे पड़ते। भीतर शिकायत छ बुझला? ला जा। टीवी टीवी नहीं भेल छै? नहीं नहीं, ऊपर जांच करला के बाद में नहीं पता चलता है कथी है। की दान हो? कते रुपया भेलै? 200 रुपया। 200 लइए लेबै, डॉक्टर छ तू। बाप रे बाप, त लूट के खा लेते हो जनता के हो। ले नमस्कार डॉक्टर साहब। बड महकै छै, कते ने कते हरा गेलै। कंपाउंडर की कथी छै, सुतल छै। देखिए अगला सब ठीक छै। यो कंपाउंडर साहब, बाप रे बाप, कंपाउंडर साहब यो। अरे ई जे करि गेलो ने छा, तोरे छी और ककरो छियै? हमरे छै बेसी, हमरा दिमाग नहि खराब है, मन खराब छै तो ओते बजबै हमरा। ओते लोक ये ले खाइ छ तो करि गेलो ने, एतबे के जरूरत है, जाते के जरूरत नहि है छै। तू जाते लकिया भाई हैं। तखन डॉक्टर साहब कहने छलै से अतबे लगा दिया त हम लगिए, तखन किछो कहल तू दुनू गए से त नहीं कहलिए हम। कत छै डॉक्टर साहब? बोलाबे त हमरा बड़ मन सब पूरा बोलाबै छै, बोलाबै छै। बोलो डॉक्टर साहब के दूर करि के रखो ना। हम नहि राखबै, राखा ई आनलिए ओते दूर से, हमरा देह हाथ दुखाइया। डॉक्टर साहब यो, डॉक्टर साहब यो देखियो इनका। हटाउ त बैठबो करबै ने। कंप्यूटर से ई कथी छै तोरा और के कहै छै आने ला, एक बेर में नहीं कहै छै। की भेलै हो, की भेलै? कते कहलिए डॉक्टर साहब हम लगा लिए पानी चल। की भेलै, की भेलै? ल बस। हां सर आनला लटी साहब। सर आनल दे रे कंप्यूटर साहब, देख ना सर। देख छियो कते हल्ला करते। एक डकिया है केने ने हया के जे तह न तह करी तह देख पर चला तोरा और के हाथ कर देबा। या दस कर दो। या मन खराब छै, चल चाकर हम। ले बैसा आता, बैसा। यहाँ सब छिया? हां सब यहाँ छै। कन्हे छ? सर कहले जे तन कहबे नहीं कि डॉक्टर करिए, पेट खराब है बहुत इंसान की करिए। ला सांस ला, लंबा सांस ला। अच्छा अच्छा, पुर्जा ला बता। कौन पुर्जा? पुर्जा त हम खा लेलिए। पुर्जा खा लेल? हां हां। कैला? तू कहने छला पुर्जा खा लिया त हम घर के गिलास में पी गेलिए। हे भगवान, पुर्जा में दवाई लिख देना रही से कहने रही खा लेला ना। से तू कहै त हम पुर्जा खेतिए तब हमरा और मन खराब भ जाए। अच्छा बोला। नमस्कार दर्शक जी, हम गंगाराम मंडल, रेणु सिंह, पंकज यादव, मंगिता थापा, किशन दर्जीलाल, हम रामदयाल मंडल। हाँ, अपने सबके अगर वीडियो पसंद पड़े है तो लाइक जरूर करबे, शेयर जरूर करब, कमेंट जरूर करब, सब्सक्राइब जरूर करब। बाय बाय बाय।